लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब मधुश्रावणीके नजदीक नजदीक आबि गेलहुँ। अपने सबसँ एकटा बात कहऽ चाहै छी जे आब तऽ 12म दिनके कथा हैत, ओहिसँ पहिले एकटा बात कहै छी जे देखू 10म दिनके जे कथा सुनने हैब ओहिमे जे महादेवके आओर गौरीके चरित्र छनि खाली, दोसरके किनको चरित्र नहि छनि। ओहिमे चोरनी छिनारि डाइन ओहिमे पालन करऽवला कार्तिकेय सबके जन्म सबटा कथा छनि। तऽ ई 10म दिनके कथा के गोटा जे सुनब तऽ अहाँ गलतो रास्तापर चलैत रहब तऽ जल्दी उघार नहि हैब। गलत काज करबै चाहे जल्दी कोनो चीज सागे पात अहाँ चोरी कऽ लेबै तऽ ओकर अहाँके नहि लागत, कैला ई 10म दिनके जे कथा छै ओकरापर जल्दी कलङ्क नहि लगतै जे ई कथा सुनथिन। तऽ के गोटा सुनब जे ई कथा, हम अहाँके गारंटीके साथ कहै छी, ई महादेव आओर गौरीके चरित्रके कथा छै। 10 दिनके कथा साधारण कथा नहि छै। तऽ ई कथा जे केओ सुनने हैब चाहे नहि सुनने हैब, अपने सबके विनती कऽ कऽ कहै छी, ई कथा 10म दिनके कथा अपने सब जरूर सुनि लेब। कहियो गलत काज करऽके कलङ्क नहि लागत, चोरीके कलङ्क नहि लागत, चोराबऽके कलङ्क नहि लागत, छिनारिके कलङ्क नहि लागत, ककरो बात कहऽके कलङ्क नहि लागत, अभियोग नहि लागत। ताहि लऽ कऽ ई कथा जरूर सुनब 10म दिनके कथाके। आब 12म दिनके कथा दै छी। 12म दिनके कथामे लास्टमे जे अइ से सिंह आ पूछ जे कहलखिन तकरो बारेमे बतायब अपने सबके, से सुनबै। हमरा सबके नानी रहथिन कहने। तऽ 12म दिनके कथा दै छी। एकटा ब्राह्मण रहथिन, हुनका 6टा बेटा रहनि। 5टा बेटा धनिक परिवारसँ विवाह भेल रहनि आओर 6म बेटा जे रहथिन से बहुत गरीब परिवारसँ विवाह भेल रहनि। मायो बाप हुनका नहि रहनि, भाइयो बन्धु नहि रहनि। आब होइ छै कोनो बेटी जन्म लेलक, माय बाप मरि गेल, भाय नहि रहल, कुल खुटके केओ रहल से विवाह कऽ देलक। हुनकर नाम रहनि स्वासनी। सास जे रहथिन से पहिलका सास, पहिले जमानाके जे 30 साल 40 साल पहिले जे सास रहै छलखिन, आबके जमानाके सास नहि रहथिन। आबके जमानाके तऽ जेहने पुतहु मॉडर्न छथिन तहिना सासो मॉडर्न छनि। जेहने पुतहु रहथिन तेहने सास कहथिन ठीक छै अहाँ रहबो करू। ताहि 40 साल पहिलेके जे सास रहथिन से आब पुतहु भऽ गेलखिन, आ जे पुतहु छलखिन हेँ से सास भऽ गेलखिन। तऽ ताहि जमानाके सास रहथिन तऽ बड़ा हुकूमत चलनि। 6टा बेटाके माय रहथिन, 5टा पुतहुके ओ बड्ड मानथिन, लेकिन 6म पुतहुके ओ नहि मानथिन। तऽ ई गलती करथिन जे नहि मानथिन, से सन्तान बराबर छै। आब केओ अमीर छलै तऽ देलकै, जे गरीब छै से कहाँसँ देतै? नहि मानथिन। हुनका नीकसँ खाओ पीबऽ लए नहि देनि, नीकसँ कपड़ो लत्ता नहि देनि। घरवलाके कहथिन तऽ घरवला किसान रहथिन, जे होइन से अपन दऽ देथिन। सास देख लै तहू लए मारि मारऽ लए छुटथिन, झाड़ुए बाढ़नि मारथिन, बड्ड मारथिन स्वासनीके। स्वासनी बड़ दुखी, हरदम दुखी जे 2 दिन लए नैहरो जैतहुँ से नैहरो भगवान नहि देने। देखियौ लोक कहै छै नैहरा अधिक प्रेम नैहरबामे, अधिक सुख ससुररबामे। प्रेम छै नैहरमे आ सुख छै नैहर सासुरमे। नैहर लए लोक कथी लए करै छै जे 2 दिनके लेल छत्र छाया रहैत बड्ड मोन औकला गेलै सासुर, कनि नैहर जा कऽ रहितहुँ, कनि नैहर जा कऽ रहितहुँ। हमर दाइ रहथिन एकटा अजिया दाइ, अजिया सास, तऽ हुनकासँ हमर ससुर पुछलखिन मरऽके टाइममे, माँ की मोन करैए, की खायब, कहाँ जायब, कतऽ जायब? कहलखिन बौआ रे कतहु नहि जायब, 2 दिन लए हम अपना नैहर जैतहुँ। हमसभ कहलियै देखियौन जे ई छथिन मृत्यु सेजपर, काल्हि मरि जेथिन, आइ हिनकर एहन भाषा छै। नैहर नैहर होइ छै। तऽ स्वासनीके मोन होइन जे हमहूँ कनि नैहर जैतहुँ 2 दिन लए, बड्ड मोनक छलै, लेकिन कतहु नैहर नहि रहनि, बाट नहि रहनि नैहरके। नैहरेके सासुर दुइए टा चीज छै। की केलखिन, पेटमे बच्चा भऽ गेलनि हुनका। हुनका मोन होइन दालिके पूरी आ खीर खायके। घरवलाके कहलखिन यौ हमरा बड्ड मोन करैए दालिके पूरी आ खीर खायके। ताहि दिन सधोरि लोक पठबै छलैए, से बड्ड मोन करैए दालिके पूरी आ खीर खायके। कहलखिन ठीक छै, हमरा बसके तऽ नहि अइ, सम्मिलित परिवार अइ, मायके हम कहै छी गे माय हमरा मोन करै छौ खीर पूरी खाय लए, माय जे हमरा बनबा कऽ अहाँके हाथे भेजबायत, अहाँ खेतमे आयब तऽ ओहिठमन खुआ देब। कहलखिन अच्छा ठीक छै। मायके कहलखिन छोटका बेटा गे माय हमरा बड्ड मोन करैए खीर पूरी खायके। कहलकै ठीक छै, काल्हि जइहे खेतपर तऽ तऽ हम बनबा कऽ भेजबा देब। खीर पूरी बना देलखिन। सुआसिनीके कहलखिन जे अहाँ लऽ कऽ जाउ पनपियाइ। लेकिन जाइसँ पहिले कहलखिन एम्हर आउ, जी निकालू। जी पर कार कौआ लिख देलखिन जे जे खायत तऽ एकरा मेटा जेतै। आ कहलखिन जाउ खेतपर सँ दऽ कऽ आउ, हमरा जी देखा देब। कहलखिन ठीक छै। गेलखिन घरवला लग। घरवला कनि एक रत्ती खेलखिन आ कहलखिन अहाँ ई खा लिअ। कहलखिन हम नहि खायब, से अहाँके माँ हमरा जी पर कार कौआ लिख देलथि, हम कोना खायब? जे हम जाइ छी घर देखा देबनि तखन आयब तऽ खायब। तऽ कहलखिन ठीक छै। ओहिठमन खेत जोतैत रहथिन, ओहिठमन बड़का टाके पीपरके गाछ रहै, पलासके पात रहै। पलासके पातमे खीर पूरी लपेटि कऽ आ ओहिठमन पीपरके गाछके धोधरि लग धऽ देलखिन आ कहलखिन कि जे हे हम आयब जे देखा कऽ सासुके नहि तखन हम खायब। कहलखिन ठीक छै, अहाँ जाउ। घर गेलखिन, घर जा कऽ जी देखा देलखिन सासुके। बड़ा मन खुशी भेलनि। ओ की केलखिन, कहलखिन आब जाइ छी। ओहि धोधरिमे नाग नागिनके वास रहनि। नागिन सेहो गर्भवती रहथिन, बच्चा रहनि हुनको पेटमे। नागिन की केलखिन, पलासके पातमे, पलासके पात नागिनके बड्ड सोहाइ छै, पलासके पातमे खीर पूरी लपटल देखलखिन। की केलखिन, सभटा खीर पूरी खा लेलखिन। आशा जे कोनो चीजके रहै छै लगेने लोक, ओ आशा जे टूटै छै तऽ बड़ा दुखी मन होइ छै। नीक लोक छै तऽ नहि सरापै छै, नहि कहै छै। जे अधलाह छै से गाइरे मुँहे बजै छै। जे भगवानमे सत्यके रहै छनि, धर्मके लेश रहै छनि, तऽ ओ नहि किछु बजै छथिन। बुझलियै? ओ की केलखिन, खा लेलखिन। खा कऽ अन्दर घुसि गेलखिन। जखने सुआसिनी एलखिन, देखलखिन पातके पसरल एकोटा खीरके दाना नहि, एकोटा दालि नहि पूरीके। बड़ा अफसोच भेलनि, बड़ा कनैलनि हुनका, बड़ा कनैलनि। ई कथा सब जे अइ से भेल छै। ई कथा सब तखन विद्यापति जी लिखने छथिन, चाहे कहने छथिन। बड़ा हुनका कनैलनि, बहुत कनैलनि, बहुत कनैलनि। सभटा तऽ भेले छै, बड्ड कनैलनि। की केलखिन, फकरा पढ़लखिन, आशा रहलहुँ आस लगाय, आसो नहि पूरल हमार, जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियनि आस। तीन बेर पढ़ि लेलखिन, आशा रहली आस लगाय, आसो नहि पुरलै हमार, जो मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियनि आस। आशा रहलहुँ आस लगाय, कंकड़ भेल पलास, जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियनि आस। कहि कऽ एक लोटा पानि उझलि देलखिन, चलि गेलखिन। घरवलाके कहलखिन, कहलखिन जाय दियौ, अहाँके नसीबमे नहि लिखल छलए। नागिन कहलखिन जे एकर खीरो पूरी खा लेलियै, एकर तऽ सासु दुःख दै छै। पानिओ उझलि देलक, पानिओ पिया देलक, आशीर्वादो दऽ कऽ चलि गेलक। कहियो जे हमरा जरूरत लागत, सुआसिनी सुआसिनी घरवला हल्ला करनि, सुआसिनीके कहियो हमरासँ जरूरत लगतै तऽ एकरा हम जरूर हिनका पूरा कऽ देबनि हम जरूरत। भगवानके कृपा रहनि, सुआसिनी चलि गेलखिन। किछु दिनके बाद गोआ फेकऽ अबथिन खेतमे। किछु दिनके बाद ओ नागिनके बच्चा दूटा भेलनि, बाल बसन्त। ओ अबथिन खेलऽ लए वनमे। कनि दिनके बाद सुआसिनीके बच्चा भेलनि। बच्चा भेलनि तऽ ओ वनमे अबथिन खेलऽके लेल। खेलऽ लेल जे अबथिन तऽ हुनका चरवाहा सब खेहारऽ लगलनि। खेहारऽ लगलनि तऽ कहलखिन कि जे आब हम कोन उपाय करू? तऽ ओ दौड़ल दौड़ल गेलखिन आ गोआ फेकऽ लए जे सुआसिनी आयल रहथिन से हुनका लगमे ठाढ़ भऽ गेलखिन। की केलखिन सुआसिनी, पथिया तरमे झाँपि देलखिन। चरवाहा सब अयलै, कहलकै एहि दऽ कऽ कोनो साँपके बच्चाके देखलियै जाइत? कहलखिन हँ कि नहि, से हम नहि देखलहुँ हँ जाइत। चलि गेलखिन, चलि गेलै चरवाहा सब तऽ हिनका उघारि देलखिन। कहलखिन अहाँ घर चलि जाउ बौआ, अहाँ एहिठमा नहि रहू, से घर चलि जाउ, से अहाँके मारि देत ई सब। कहलखिन अहाँ के छी? तऽ हम बाल बसन्त छी, नाग नागिनके बेटा छी। कहलखिन ठीक छै, अहाँ चलि जाउ। चलि गेलखिन। प्रात भेने अपन सुआसिनी घर चलि गेलखिन। गेलखिन ओ बाल बसन्त घर तऽ नहि दूध पीबथिन, नहि पानि पीबथिन, नहि खाथिन पीबथिन। नागिन एलखिन, कहलखिन बौआ, अहाँ किया नहि खाइ छी, किया नहि पीबै छी? कहलखिन आइ अहाँ सत्य करू तखन हम से पानि पियब आर किछु खायब। कहलखिन की बात? तऽ आइ हम गेल छलहुँ हँ वनमे, से चरवाहा सब खेहारै छलऽ, से एकटा छलखिन हँ ब्राह्मणी, सुआसिनी नाम छलनि हँ, से हमरा बचेलक। से बड़ा हम ओकरा चाहै छी किछु मदति करी। कहलखिन कि जे अहाँ स्वासनी छलऽ? कहलखिन हँ। कहलखिन ओ हमरो मदति केने, अहाँसँ पेटमे रही तऽ हमरा खीर पूरी खुएने यऽ, से ओकरा कोना मदति करब? कहलखिन ठीक छै। ओहो प्रात भेने गेलखिन ओ गुआ फेकऽ लए। फेर बाल बसन्त दुनू अयलै, पयरमे लपटा गेलै, मनुखके रूपमे धारण कऽ कऽ आबि गेलखिन। कहलखिन अहाँ हमरासँ माँगू, की माँगब? से हम बाल बसन्त छी, से हम अहाँके मदति करब। कहलखिन कि हमरा किछु नहि चाही, हमरा 4 दिनके नैहर चाही, से हमरा नैहर नहि अइ। कहलखिन अहाँ जाउ घर, काल्हि खन हम भाय बनि कऽ आयब, अहाँके नैहर लऽ कऽ जायब। स्वासनी बड्ड व्याकुल, बड्ड खुशी भेलखिन, बड्ड खुशी। घर गेलखिन, कैला ककरो ई बात सब कहथिन, अपन बड्ड खुशी रहथिन, तरे तरे अपन कपड़ा सब धरैत रहथिन। भोरे दुनू सुन्दर नाग कन्या, नाग बच्चा, नागके बच्चा, नागिनके बच्चा खूब सुन्दर रूप धारण कऽ कऽ अयलखिन। हुनका सासके गोर लगलखिन। सब समझा देने रहथिन जे कहबै अहाँ जे हमर बहिन जहिया जन्म बियाह भऽ कऽ एहिठमन आयल, तहिये हम जन्म लेलहुँ, तऽ हम बहिनके सासुर नहि आयल छलियै। अयलखिन, गोर लगलखिन। कहलखिन अहाँ के छी? तऽ कहलखिन हम सुहासिनी दीदीके भाय छियै। एते दिन कहाँ छलहुँ हँ? एते दिन जहिया दीदी हमर अयलखिन विवाह भऽ कऽ, तहिये हम जन्म लेलियनि। मसेरा भाय छियनि, से हुनका लेबऽ लए एलियै। सास कहलखिन नहि, ई नहि जेतै। चलि जायत तऽ हमरा गहूँमके पीसत, हमर दालिके दरत, हमर काजके करत, हमर भानसके करत। ई नहि जेतै। घरवला कहलखिन जाय दही ने, एते दिनसँ तऽ एहिठमन छौ, आइ जाय दही। ओकरा बड्ड मोन करै छै ओकरा जायके लेल नैहर। चलि कहलखिन ठीक छै, जाउ। गेलखिन, तैयार भेलखिन दुनू भाय, तीनू भाय बहिनी। कनि दूर जे गेलखिन तऽ बड़का धरहर रहै। धरहरके अन्दर बड़का मनियार रहै। मनियारमे घुसलखिन तऽ देखै छथिन सोफा, कोठा, महल, अटारी, सब चीज। हुनका सुहासिनीके लाबऽसँ पहिले कहलखिन बाल बस नागिनके, जे नागिनके मायके कहलखिन बाल बसन्त जे हमरा 4 दिनके नैहर मङ्गैए, हम ओकरा हँ कहि देलियै यऽ। आब नाग कहथिन जे मनुष्यके हमरा तऽ 36के आँकड़ा, ओकरा तऽ हम डसि लेबै। कहलखिन आहा हा, कोना डसि लेबै? बेटी बनि कऽ अहाँके अबैए। हमरा दुनू बच्चा रहै पेटमे तऽ हमरा खीर पूरी खुएलक। ओकरो बच्चा छै पेटमे, अहाँके बेटी बनि कऽ अबैए। तऽ नहि, अहाँसभ मनुखके रूप धारण करू, हम मनुखके रूप धारण नहि करब। हमरा मनुखके तऽ 36के आँकड़ा अइ। कहलखिन अहाँ नहि धारण करब, अहाँ कातमे रहब, अहाँ नहि धारण करब, हमरा सबके धारण करऽ दिअ। आब लऽ गेलखिन घरमे तऽ अन्दर देखै छथिन मारि कोठा सोफा मारि मारि। माय पयर धोलकनि, गरा पकड़ि कऽ कनलनि, खीर पूरी सब बनेने, सब खुएलखिन, सब बड़ा सुख केलखिन। सुहासिनी तऽ काज करऽवाली रहथिन। कहलखिन माय, अहाँ नहि भानस करू, हम भानस करब। तऽ बेटीके सिखबथिन, बौआ गे, जे एहिपर नहि दीप धरिहे। ओ की करथिन? दीप जरा कऽ दियैठ जानि कऽ जे ओ रहथिन बासुकी नाग जे छत्र करने, ताहिपर माथपर जा कऽ धऽ अबथिन। ओ भानस कऽ लेथिन आ खोरना जे रहै छै चूल्हि पाछाँमे धऽ देथिन आ चूल्हे पाछमे ओ सुतथिन बासुकी नाग। आब कहथिन सब दिनके रातिसँ नागिनके बतियाथिन जे ई मनुखके अहाँ पठाउ, भगाउ, नहि तऽ हम एकरा डसि लेबै। कहलखिन आहा, नहि डसियौ, 4 दिनके नैहर छै, कमसँ कम एकटा सवा महीना रहऽ दियौ, तकर बाद पठा देबै। फेर अहिना होइन, अहिना हुनकर चानी जरऽ लगनि। फेर कहलखिन अहाँ नहि भेजबै तऽ हम एकरा से डसि लेबै। कहलखिन बेटी जखने जन्म लै छै तखने बापके चानी जरि जाइ छै, तखने चानीपरके केश उड़ि जाइ छै, पयरमे फोका भऽ जाइ छै। बेटीके बर तकैत तकैत पयरमे फोका भऽ जाइ छै, चानी जरि जाइ छै, केश उड़ि जाइ छै, तबाह तबाह बाप भऽ जाइ छै। अहाँ कोना करै छियै? अच्छा, सुहासिनीके हम जाय देबै, आब 4 दिनमे जाय देबै। ओकर गहना गुड़िया, लत्ता कपड़ा, सोना चाँदी, भाय बहिन एकदम स्नेहमे रहथि, एकदम स्नेहमे। कहलखिन ठीक छै, आब हम सुहासिनीके से जाय देबै। सब तैयारी भऽ गेल सुहासिनीके लेल, जायके लेल सब तैयारी कऽ देलथि जे आब सोचनी सुहासिनी जयथिन। जखन जाय लगलखिन, कहलखिन नाग जे हम तऽ ओकरा डसि लेबै। कहलखिन ओकरा ओहिठमन भेज दियौ अहाँ सासुर, सासुरमे जाकऽ ओकरा डसि लेबै। कहलखिन ठीक छै। जाय लगलखिन तऽ बेटीके सिखेलखिन, बौआ गे, सुतऽ जे लगिहे तऽ एक लोटा पानि आनि कऽ धऽ लिहे आ दीप मिझाबऽके टाइममे पढ़िहे जे मन्त्र हम जे तोरा कहै छियौ। मन्त्र पढ़ला सएह मन्त्र पढ़िहे आ उहे मन्त्र पढ़ि कऽ से तो सुतिहे। कहलखिन कोन मन्त्र माँ? तऽ हम तोरा सिखबै छियौ मन्त्र, पढ़िहे। दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसर बरू बाल बसन्तन भैया बरू खोना मोना मामा बरू बासकी राजा बाप बरू बसकाइन रानी माय बरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। ई 3 बेर पढ़ि लिहा, तखन दीप मिझबिहा आ पानि उझलि लिहा, सुति रहिहा। कहलकै ठीक छै माय। खूब कऽ कनलथि, सोन चाँदी रुपैआ पैसा जतेक नहि देबऽके सब देलथि। सनेस बाड़ी लड्डू मिठाइ सब लऽ कऽ भाय गेलखिन, दऽ गेलखिन। बड्ड खुश सब घरवला सब बड्ड खुश रहलथि। रातिमे जे सुतऽ लगलै तऽ माय जे रहनि कहने तऽ एक लोटा पानि लाबि कऽ धऽ देलखिन आ दीप मिझाबैला जे गेलखिन तखने भोरेसँ बुझू अहाँके साँझेसँ बासुकी नाग ओकरा पलङ्ग तरमे से बैसि गेलखिन जे आइ तऽ एकरा हम डसि लेबै, हमर सौँसे कपार जरा देलक, आइ एकरा हम डसि लेबै, आब हमरा कलङ्क नहि हैत। फेर ओ पढ़ै छथिन दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसर बरू बाल बसन्तन भैया बरू खोना मोना मामा बरू बासुकी राजा बाप बरू बसकाइन रानी माय बरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। नाग कहै छथिन बाप रे बाप, ई तऽ सभटा हमरे कुलके बढ़बैए, अपनाके तऽ ई किछु नहि बढ़बैए, केना एकरा डसि लियै, बेटी बनि कऽ हमरे कुलके सभटा बढ़बैए, हम एकरा नहि डसबै। ओहि दिन चलि गेलखिन, गेलखिन नागिन लग, कहलखिन मनुखके डसि लेलियै? नहि डसलियै से ओ तऽ खाली हमरे कुलके बढ़बैए, ओकरा कोना डसियै? कहलखिन सएह देखियौ, अहाँ ओकरा सुख नहि देलियै आ ओ खाली अहीँके कुलके बढ़बैए। एह, काल्हि जे नहि पढ़तै ने तऽ काल्हि सवेरे जा कऽ पहिले डसिए लेबै। कहलखिन अच्छा ठीक छै, जाउ ने अहाँ। फेर प्रात भेलै, फेर राति भेलै, फेर पानि लऽ कऽ गेलखिन, फेर दीप मिझाबऽ लगलखिन। बासुकी नाग बैसल रहथिन तरमे। फेर दीप मिझाबऽ लगलखिन, फेर पढ़लखिन दीप दिफारा जाउ घर मोती मानर भरू मोरा नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसर बरू बाल बसन्तन भैया बरू खोना मोना मामा बरू बासुकी राजा बाप बरू बसकाइन रानी माय बरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। फेर कहै छथिन नहि, आइ नहि डसबै। फेर ई हमरे कुल खुटके नाम लै, कोना डसि लियै? फेर चलि गेलखिन मूड़ीमे चोरि कऽ गेलखिन। फेर नागिन पुछलखिन मनुखके डसलियनि? ई फेरो नाम हमरे लेलक, हम सोचै छी जहिया नाम नहि लेत तहिया काटिए लेबै। कहलखिन देखू अहाँके कते धर्मात्माके धर्मके बेटी अइ, कते मानैए, अहाँ कोना डसबै? नहि डसि तऽ हम ओकरा लेबे करबै, चाहे जे भऽ जाउ, हमरा डसलए तऽ डसबे करबै। पूरा बिख लऽ कऽ तेसर राति गेलखिन। सुहासिनी घर दुआरि साफ सुथरा कऽ कऽ ओहि दिन की केलखिन, सुहासिनी लाबा दूध कटोरामे धऽ देलखिन पलङ्ग तरमे आ घर दुआरि सब साफ सुथरा कऽ कऽ पानि एक लोटा ओहिठमन धऽ देलखिन। आर साँझे आ सुहासिनीके काज धन्धा सब कऽ कऽ सुतऽ लए जे एलखिन आ ओ जे देखलखिन लाबा दूध तऽ बिस बासुकी नाग जे रहथिन से भरि पेट पहिले खा लेलखिन, पानि पी लेलखिन लोटामे सँ आ तब कहलखिन आब एकदम मजबूत भऽ गेलहुँ। बिख लऽ कऽ गेल रहथिन पूरा, आइ डसि लेबै कि डसि लेबै। फेर सुहासिनी जे दीप मिझाबऽ लगलखिन तऽ कहै छथिन दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसर बरू बाल बसन्तन भैया बरू खोना मोना मामा बरू बासुकी राजा बाप बरू बसकाइन रानी माय बरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। बाप रे बाप, जे सुनलखिन तऽ कहै छथिन ना, आब हम एकरा नहि डसि सकै छियै। 3 दिन एलै, तीनो दिन हमरा कुल खुटके बढ़ेलक, आइ तऽ भरि कटोरा दूध आ लाबा देलक हमरा खाय लए, एकरा हम डसब? नहि डसबै। नाँगरि पटपटा देलथि, ओहिठमन पूरा धन सम्पत्ति धऽ देलथि आ ओकरा सासके जा कऽ डसि एलखिन आ अपने पाछे मुँहे चलि गेलखिन। नागिन कहलखिन डसि लेली मनुखके? नहि, नहि डसऽ भेल, ओकरा हम बेटी बना लेलियै। हमरा एक कटोरा दूध लाबा छलऽ पहिलहि धऽ देने पलङ्ग तरमे, ओ खा लेलहुँ हँ, पानि पी लेलहुँ हँ आ जखन बिख कहलियै आब ओकरापर करबै, फेर ओ हमरा कुल खुटके बढ़ाबऽ लागल। हमरा माया लागि गेलै जे एकरा नहि डसि सकै छी, डसऽके चीज नहि अइ। ओकरा सासके डसि लेलियै यऽ, ओ ओकरा बड्ड दुःख देने छै। ओकरा डसि लेलियै आ ओकरा ततेक धन सम्पत्ति दऽ देलियै यऽ जे 7 पुस्त तक ओकर धन नहि निघटतै। नाग नागिनके धन देल छै। भऽ गेलै, राति भेलै, सुहासिनीके तऽ मारि धन भऽ गेलै। बुढ़ियाके साँप डसि लेलकै। कहलकै सब लोग बुढ़िया जे कर्म कयने छलियै से बुढ़िया पेलकै। नागिनके भाय लऽ गेल, सुहासिनीके भाय लऽ गेल छलनि हँ तऽ मारि धन सम्पत्ति देलकनि हँ। हुनकर भाय घरवला कहलखिन हँ कि जे ओकर नैहरसँ सभटा सम्पत्ति अयलैए आ बुढ़ियाके डसि लेलकै। बुढ़ियाके सभ कहै छलै दूर भने मरि गेलै, बड्ड दुःख दै छलै, बड्ड दुःख दै छलै। अतसे जे कोनो चीज भऽ जाइ छै तऽ नहि नीक लगै छै। अतिशय कोनो चीज करऽ लगै छी, बदमाशिए करऽ लगली अतिशय, चाहे अतिशय अहाँ ककरोसँ प्रेम करऽ लागब तऽ ओ प्रेम बुझू विष रहत। सीमित करू सब चीजके, सब चीजके सीमित। हँ, अतिशय भगवानसँ प्रेम करू, राधा रानीसँ प्रेम करू। अतिशय अतिशय प्रेम जे छै से राधा रानीसँ करू, भगवानसँ करू। ई 12म दिनके कथा छलऽ। 12म दिनके कथामे एकटा आरो की अइ प्रसङ्ग से सुनू। जखन माता गौरी जे कहलखिन चोरनी आ छिनारिके नाम, तऽ सिंह आ पूछ तऽ दऽ देने रहथिन। महादेव कहलखिन आब सिंह पूछ हम किनका देबनि? तऽ माता कहलखिन जे अहाँके जे मनुख जे अवतार लेत, अहाँ तऽ पशुओ पंछी अवतार लेत ने? तऽ हँ, तऽ अहाँ तऽ पशुओ पंछी अवतार लेतै। तऽ कहलखिन गायके सिंघ दऽ दियौन, पूछ दऽ दियौन, बरदके सिंघ पूछ दऽ दियौन। तऽ गाय जे रहै छथिन कोनो चीज करैत, हुनकर जे भरऽके टाइम रहै छनि तऽ सब देखै छै, ताहि लए कऽ हुनका सिंघ भऽ गेलनि। गाय भैंस ककरो अन्न पसारल रहै छै, ककरो धान रहै छै, ककरो गहुम रहै छै, ओ खा लै छथिन जा कऽ, तऽ ओ चोरेके काज भेलै, तऽ ताहि लऽ कऽ हुनका पूछ भऽ गेलनि। गलत काज करै छथिन, रास्ता पेरा सब देखै छनि, हुनकर उएह चारित्र छनि, तऽ हुनका सिंघ भऽ गेलनि। ढाकन लऽ कऽ जे लाइट झपलखिन आ मुरइ भेलनि तऽ कथी लए भेलै? तऽ जोति जे जरैए कतहु, बरसाइतोमे जोति जरैए, मातोके जोति लोक जरबैए, जे हाँपि कऽ जरबैए। एकर बादमे मधुश्रावणियोमे 15 दिन लोक जोति जरबैए। जोति जे जरबैए तऽ ज्वाला माता, सती माता जे छथिन से हुनकर जी खसल रहनि ज्वाला मैयामे, उएह जोति जरैए। तऽ लोक कहै छै जी लप लप नहि करयके लेल, तऽ ओ ढाकन लऽ कऽ जे झँपलखिन पैखाना, तऽ पातिल ओहि लए ढाकनसँ झँपाइए, पातिल ओहि लए ढाकनसँ झँपाइए, महादेव कहलखिन। आ जी जे हुनकर जोति जे लप लप होइत रहै छनि तऽ ओ झँपल जे रहै छै तऽ कोनो चीजके ओ पकड़ि नहि सकथिन, अपना जीसँ ककरो जरा नहि सकथिन। तऽ ओ झाँपल रहै छै, आधा झाँपल रहै छै, आधा उघार रहै छै, ओहिना पैखाना हुनकर झाँपल रहनि। तऽ ताहि दुआरे 12म दिनके कथामे ई छनि जे ई महत्वपूर्ण बात भेलनि हुनकर। 10म दिनके कथा जे सुनत हुनका कोनो अभियोग नहि लगतनि। 10म दिनके कथा जेना छनि आठमा स्कन्धमे जे बाल भगवानके चरित्र कृष्णके सुनै छथिन तऽ कहै छथिन बच्चा होइ छै कहियो बाज बाजिन नहि रहै छै, तहिना 10म दिनके कथामे मधुश्रावणीके माता गौरीके महादेवके चरित्र अइ। ई जे सुनब तऽ अहाँके कोनो अभियोग नहि लागत, धन धान भरल रहत, लेकिन पवित्र मोनसँ अहाँ सुनि लेलहुँ, ओकर कोनो ध्याने नहि, सुनब ध्यानसँ। तखन एकटा आर कथा अइ, महादेव जे छथिन से तऽ भस्म रमैने मातो गौरीके भस्मे देथिन रमाबऽके लेल। गहना गुड़ियाके बदलामे रुद्राक्ष बनेने छथिन, फूलके माला पहिरने छथिन, गजरा लगेने छथिन, सोना चाँदीके तऽ कतहु प्रवेशे नहि छनि माता गौरीके। आब हरदम लक्ष्मी सरस्वती कोनो मीटिंगमे जाइ छथिन, कोनो देवके मीटिंग होइ छनि, कोनो बैसै छथिन, सभगोटा सभा लगै छै तऽ ओहिमे लक्ष्मी सरस्वती पार्वती सभ जाइ छथिन। तऽ लक्ष्मी सरस्वती दुनू अपनामे बात करैत रहै छथिन जे हिनका एकोटा गहना गुड़िया नहि छनि, हिनका एकोटा गहना गुड़िया नहि छनि, ई हमरा सभके नहि पसन्द यऽ गहना गुड़िया। हमसभ जाइ छी गहना गुड़िया सभ कपड़ा लत्ता सभ पहिर कऽ आ ओ खाली रुद्रका राक्षके माला रुद्राक्ष पहिरने, फूलके माला पहिरने आ किछु गहना गुड़िया नहि रहै छनि। ई माता गौरी सुनथिन, पार्वती सुनथिन तऽ हुनका बड़ा कष्ट होइन। एक दिन महादेवके कहलखिन, हे महादेव, जे सभके गहना गुड़िया छै, हमरा गहना गुड़िया नहि, अपमान नहि आब सहल जाइए। कहलखिन अहूँके मोन करैए गहना गुड़िया पहिरल? तऽ हँ, लक्ष्मी सरस्वती पहिरै गहना, हम नहि पहिरी गहना, हे हर कीन दिअ हमरा गहना, हमरो गहना कीन दिअ कुबेरके भण्डारसँ, हे हर कीन दिअ हमरा गहना। कहलखिन अहाँके पहिरऽके मोन अइ गहना? कहलखिन हँ। अपना देहसँ उतारि कऽ भस्म देलखिन एते महादेव। कहलखिन जाउ कुबेरके कहबियै भस्मके बराबर सोन देबऽके लेल, गहना देबऽके लेल। कहलखिन हे, एतबाके कतबा हेतै भस्मके गहना? कहलखिन अहाँ जाउ ने, अहाँ किया चिन्ता करै छी, अहाँ जाउ। महादेव हुनका कहि देलखिन। गेलखिन भस्म लऽ कऽ। भस्म लऽ कऽ जे गेलखिन तऽ कहलखिन कि जे हे कुबेर, हे कुबेर, से हमरा ई भस्मके बराबर गहना दिअ। हँसऽ लगलखिन कुबेर, भस्मके महिमा नहि जनथिन, हँसऽ लगलखिन, हे माता, एतबा भस्म, एतबा भस्मसँ कतेक गहना हैत अहाँके? हमरा महादेवेके देल तऽ ई कुबेरके भण्डार यऽ, केतबा गहना हैत एहिसँ? एतबा भस्मसँ खूब ठहक्का लगा कऽ हँसऽ लगलखिन। मातोके नहि नीक लगलनि। कहलखिन, अहाँ दिअ ने, हमरा जतबे हैत ततबे हैत। एक पलड़ापर भस्म धेलखिन, एक पलड़ापर गहना धरैत गेलखिन, धरैत गेलखिन, धरैत गेलखिन। भस्मवला पलड़ा तऽ रहै से ऊपर नहि भेलनि। कुबेरके पूरा भण्डार खाली, लक्ष्मीके पूरा भण्डार खाली, गहनासँ पलड़ा हुनकर ऊपर बराबर नहि होइन। आब तऽ छाती पीटऽ लगलखिन कुबेर, बाप रे बाप, कोन भस्मके महिमा छै, भस्मके बराबर नहि होइ छै गहना। उम्हर शङ्कर जी मुस्कुराइ छथिन महादेव, एम्हर विष्णु मुस्कुराइ छथिन, उम्हर ब्रह्मा जी मुस्कुराइ छथिन, जे तीनूके घमण्ड टूटल अइ, कुबेरके, लक्ष्मीके, सरस्वतीके। आ मातोके गहनाके बड्ड शौक रहलनि, तऽ मातोके आब पलड़ा बराबरे होइ। आब कुबेरके इज्जत जाइपर, लक्ष्मीके इज्जत जाइपर लागल। आब कोन उपाय होयत? आब बराबर नहि हेतै तऽ हमर कतेक टाके प्रतिष्ठा जायत, कतेक टाके प्रतिष्ठा जायत। तऽ कखनो कोनो चीजके ककरो हीन नहि बुझी। जकरा जएह छै तहीमे बड्ड बराबर छै, बड्ड खुशी छै, बड्ड नीक छै, सएह बुझी। नहि छै गहना तऽ की भऽ गेलै? हे, मुँहके वचन गहना छै ने, उएह सभसँ बड़का चीज छै। नीक वचन बजलै, उएह बहुत बड़का छै। गहना गुड़िया की छै? धर घर अथी रहि जेतै। आब कुबेर छटपटाए लगलखिन, लक्ष्मी छटपटाए लगलखिन। सभ कानमे के, नाकमे के, सभ लक्ष्मीके रहनि, सभ खुलि गेलनि। आब विष्णु भगवानके बड़ा घमण्ड करै छलियै, आब दियौ महादेवके भस्मके महिमा कतेक छनि। आब बाप रे, बड़ छटपटाए लगलखिन। विष्णु भगवानके माता लक्ष्मी याद केलखिन, कुबेर याद केलखिन। की केलखिन जे आब तऽ पुरबे नहि करै छै। एकटा कहलखिन, लाउ एकटा तुलसीके पात तोड़ि कऽ। एकटा तुलसीके पात लऽ एलखिन आ जेम्हर भस्म रहनि ताहि तराजूमे सटा देलखिन, ओ बराबर भऽ गेलनि। तुलसीके पातके एतेक महिमा छै। मधुश्रावणीके कथामे सभ देवी देवताके कथा होइए, कोनोके बाँकी नहि अइ, कोनो चीजके कथा नहि बाँकी छै। शनियोके कथा भऽ जाइ छै। जतेक राहु केतु छनि तिनको समुद्र मन्थनमे कथा भऽ जाइ छनि। तऽ तुलसीके एतेक महिमा भेलनि, तुलसीके पात सटा देलखिन, लक्ष्मी ओहिठमन फीका पड़ि गेलखिन। तुलसी जे छथिन भगवानके प्रिय, देखा देलखिन जे ई पत्र अहाँ तऽ हिनका बाहर घरके बाहर धयने छियै ने तुलसीके पत्रके, एहि तुलसी पत्रके देखियौ कतेक महिमा छनि। लक्ष्मीके देखा देलखिन, लक्ष्मीके घमण्ड टूटि गेलनि, सरस्वतीके घमण्ड टूटि गेलनि, कुबेरके घमण्ड टूटि गेलै। तुलसीके पात सटेलासँ तराजूमे दुनू पलड़ा बराबर भऽ गेलनि। आ माताके कहलखिन, गहना लऽ कऽ जाउ। कहलखिन, हम आब गहना नहि लेबै। जे भस्मके एतेक महिमा छै जे देखू तऽ सौँसे कुबेरके भण्डार खाली भऽ गेलै, ओ भस्मके हम दऽ कऽ गहना लिअ? ई भस्म किया नहि हम देहमे रमायब? ओ दौड़ कऽ गेलखिन, भस्म लऽ कऽ महादेवके चरणमे खसि गेलखिन। कहलखिन, हे हर, हम नहि पहिरब गहना। जे भस्मके एतेक महिमा, ओहिके की करता ओ गहना? हे हर, हम नहि पहिरब गहना। ओ की केलखिन हँ, भस्मके बराबर गहना नहि भेलनि। की केलखिन, ओ भस्म लऽ कऽ महादेवके लऽ कऽ सौँसे देहमे माता गौरी लगा लेलखिन हँ। कहलखिन हँ, संसारसँ हमरा की लेबऽके, जे हमरा पतिके भस्मके एतेक महिमा जे कुबेरके भण्डार खाली भऽ गेल, तऽ ओ गहना लऽ कऽ हम की करब? हमरा नहि चाही गहना। लक्ष्मीके घमण्ड टुटलनि, गहना नहि पुरलनि। तुलसीके पत्र, छोटा सा तुलसीके पत्रसँ बराबर भऽ गेलनि, हुनका गहनासँ बराबर नहि भेलनि। तुलसीके महिमा देखेलखिन हुनका, लक्ष्मी अछक रहि गेलखिन। तऽ एहि 12 दिनके कथामे इएह छलऽ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।